अपने सबके स्वागत अछि हमर यूट्यूब चैनल नाइस मैथिली रोस्टमे। जे चलिए अपना सब तैयार चाहके रोस्ट वीडियो देखऽ के लेल तऽ प्लीज अपने सब नया छै तऽ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ दिअ। आहि रो बाप रो बाप, देखी ई चौड़ी देखाबै की छै पहिने से देखी, चौड़ी देखबै छै कि अगै कोइ देखना नहि चाहना की गे अगै की देखबै छी गे, जेना लागै छौ इनारे जकाँ गहींर ई। आइ आइ की देखने देखाओ भैया लोग, देख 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 ई चौड़ी देखबै की है, देखबै की है, अगर मतलब की है जो अगै देखाई कहि तऽ। हमर सैया जी धीरे धीरे बोले। अगै जब तोहर सैया जी धीरे धीरे बोले छौ तऽ तू अते टाइम के हल्ला करि कऽ की लए कहै छी गे अगै? आ सैया जी के कहै छै तू रसे रस बोल, आ अपना अते टाइम के हल्ला करबी अगै? तू लोक के सिखबै छी गे, अपन मुँह भोला घर वाला के सिखबै छी अगै? देखाओ लो। पिया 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 पिया। आइ हो दादा, कहै की जे जगह जगह कहै छै पिया पिया पिया, आ कहै छै पिया पिया पिया। अगरा अनते पियास लगल छ ते राति कऽ तऽ जाके पी लेतै तऽ नहि हेतै? दुनू टा कहै छै पिया पिया, ओ कहै छै ओकरा पिया, ओ कहै छै एकरा पिया। अहाँ की पिएतै? जाओ साइडमे करुओ तेल राखल छौ, ओहो पी लेबही दारू तऽ नहि। जाओ जा कहीं। तोरा खातिर टिकली पाउडर कीन देलियो के। अरो अरो अपना तोरा अथिए ने जौन तू छौड़ीके टिकली आ पाउडर कीन दै छी। एहि लॉकडाउनमे लोकके 1 टका भेटै नहि छै, तू छौड़ीके टिकली आ पाउडर कीन दै छी। रह चल तोरा घरपर, तोरा बाबूके कहबो ई छौड़ीके तू टिकली आ पाउडर कीन दै छी। रह रह। आरो बाप रो बाप, एकटा बात कहो, रातिमे रौद कतऽसँ उगतै? कत एकटा बात, आइ रातिमे एकरा पसीना कतऽसँ चुबै छै? छौड़ीके टका टक केना टप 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 चुबै छै, चुबै छै पसीना। जा हो। ऐसे लगा दो सैया हमरा अंग में, रहबै खुश अपन सैया जी के संग में। अगै तोरा एसी कतऽसँ लगा? तो लॉकडाउनमे लोकके पैसा जुमे ने जाय, तोरा एसी लगबा देतौ। जा हो, रह रह, तोरा एसी लगबा दै छौ, तोरा अंग अंगमे एसी लगबा दै छौ। तू कहै छी ने तोरा लगबा देबौ। तोरा खातिर माय बाप सभे न भेल। आइ रो तोरीके, नहि हमरा एकटा बात कह, ई छौड़ी खातिर जे भिन भए गेलै माय बापसँ तऽ ई नीक वाला बात भेलै? जाओ जाओ जा मर्दे कहींके जा।